बहुत बहुत धन्यवाद। एहि आशामे छी कि अहाँ मुस्कुराइत होयब, अहाँ हँसैत होयब आ परमेश्वरक वचनक सुनबाक लेल तैयार होयब। मुदा जहन केओ परमेश्वरक वचनक सुनैत छथि आ खूब नीक जकाँ ओकरा देखैत छथि आ समझैके प्रयास करैत छथि, हुनका लेल आनन्दे आनन्द भरल छनि। अहाँके जिंदगी आनन्दसँ भरि जायक, इएह छनि परमेश्वर पिताके हृदयके इच्छा आ हमरो इच्छा अहाँके लेल इएह थिक। हमरा सब आजुक दिन देखब एकटा बहुत गंभीर तथ्यके जे पवित्र पोथी बाइबिलसँ अछि, ओ थिक कि घटना सब किएक एहि दुनियामे घटैत अछि। बहुत लोगक मनमे होइत छनि कि जँ परमेश्वर छथि तऽ एतेक खराब खराब घटना एहि संसारमे किएक घटैत अछि। पवित्र पोथी बाइबिलमे एहि तरहक एकटा नबी छलखिन, हुनको मनमे ई बात आबि गेल रहनि। ओ कहलखिन कि यौ प्रभु, जन अहाँ छी एहिके बादो एहि तरहके खराब खराब घटना एहि धरती पर एहि दुनियामे किएक घटि रहल अछि, किएक भऽ रहल अछि। हुनको मनमे एकटा ई प्रश्न छलनि, जेनाकि अहूँके मनमे हैत, जेनाकि ई घटनाके विषयमे हमरो मनमे छल कि किएक परमेश्वर एहि तरहक गप कऽ रहल छथि। एहिठाम जहन हम ओहि बातक देखैत छी तऽ पहिने पतरसके दिस हमरा लोकनि जायब। ओ तेसर अध्यायके 13 पदसँ लऽ कऽ 17 पदमे एहि बातक विषयमे कने बतबैत छथि। ओ कहैत छथिन कि जब तक ई दुनिया रहतै तब तक एहि तरहक घटना घटैत रहतै, किएक तऽ मनुख स्वयंके परमेश्वरसँ अलग कऽ नेने छथि, ओ हृदयसँ पापी भऽ गेल छथि, एहि दुआरे एहि तरहक घटना घटि रहल अछि। पहिल उत्तर तऽ अहाँके भेट गेल कि घटना किएक घटैत अछि, कि मनुख स्वयंके परमेश्वरसँ फरक कऽ लेलखिन, अलग कऽ लेलखिन, अलग भऽ गेलखिन। एतद हुनक कृपा मनुख जाति परसँ हटि गेल रहनि, ताहि दुआरे एहि तरहक घटना घटैत अछि। बा हटि गेल छनि सेहो बाजि सकलहुँ हेँ, ताहि दुआरे घटैत अछि। दोसर कारण अइ कि मनुख ई सोचैत छथि कि हमरासँ तऽ नीक आर केओ नहि, के किछु कऽ सकैत छथि हमरा। मुदा ई बात जहने मनुखके मनमे आबैत छनि, ओ ई सोचऽ लागैत छथि कि हम तऽ बड्ड बुधियार छी, हमर बुद्धि ततेक नीक अइ किएक तऽ हम बहुत पढ़ल लिखल छी, बहुत बुझनिक भऽ गेलहुँ हेँ। एतद ई घटना घटैत छनि किएक तऽ ओ स्वयंके पैघ आ परमेश्वरके छोट कऽ दैत छथि। एहि दुआरे ई घटना घटैत अछि। एहिठाम पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि जे केओ विश्वासमे दृढ़ छथि, जे केओ विश्वासमे परमेश्वरके संगे चलैत छथि, हुनका संगे ई घटना नहि घटतनि। किएक तऽ ओ जानैत छथि, ओ बुझैत छथि कि परमेश्वर पिता कतेक महान गप कऽ कऽ अहाँक संगे वा हमरा संगे एहि बातक बाजि रहल छथिन। एहिठाम जे किछु अहाँक मनमे अइ, जे किछु हमरा मनमे अछि, बाजि दियौ। कोनो बातक लुकैयौ नहि, किएक तऽ जँ अहाँ लुका छुपा कऽ किछु गप करबै तऽ परमेश्वरके ई गप नीक नहि लागतनि। तहन परमेश्वरसँ कोनो गप नहि लुकैयौ। जेनाकि एसाया अपन पोथी तकर 58 अध्यायमे कहैत छथिन कि अपन लोकसँ कोनो बातक लुका कऽ नहि राखियौ, किएक तऽ जँ किछु गपके अहाँ लुका कऽ राखैत छी तकर मतलब इएह भेल कि अहाँके अपन लोकक ऊपर विश्वास नहि यऽ। आ एकर मतलब जहन अहाँ अपन लोकके देख रहल छी, जहन हुनका ऊपर अहाँके विश्वास नहि यऽ, तऽ परमेश्वर जे आत्मा छथि हुनका तऽ केओ नहि देखैत छनि, तहन हुनका ऊपर कोना विश्वास करब। तऽ एहि कारणे ई सब घटना एहि धरती पर घटि रहल अछि आ ई घटैत रहतैक। मुदा जतेक लोक प्रभु यीशु मसीहके अपन व्यक्तिगत उद्धारकर्ता मानि कऽ अपन हृदयमे ग्रहण कऽ लेने छथि, हुनका जिनगीमे एहि तरहक घटना नहि घटतनि। एक गोटे कहलखिन कि यौ अहाँ तऽ कहै छी नहि घटतै, मुदा हमरा सङ्गे तऽ घटि गेल, हम तऽ कहियो प्रभुके नहि छोड़ने छलियनि। एहि तरहक प्रश्न अहाँके हृदयमे आबि सकैत अछि। आब जरूरत अछि कि अहाँ अपन जिनगीके मूल्यांकन कऽ कऽ देखियौ कि वास्तवमे वस्तुतः अहाँ परमेश्वरके सङ्गे चलैत छलहुँ। जँ अहाँ चलैत छलहुँ तब तऽ अहीँके लगमे उत्तर अइ, हम उत्तर नहि दऽ सकलहुँ हँ। पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि जे केओ हमर धियापुता भऽ गेलाह हुनका हम कहियो अपन डौढ़ी परसँ नहि तऽ भगेबनि आ नहि कहियो हुनका अनाथ अवस्थामे छोड़बनि आ नहि कहियो हुनका कोनो तरहक तकलीफमे जाय देबनि। किएक तऽ पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि सहयसँ बेसी हम अहाँके तकलीफ नहि देब। कुरिन्थियोक पत्रिक जँ अहाँ पढ़ब, संत पौलुस कुरिन्थियो कलीसियाके बाजि रहल छथिन कि हम परमेश्वर बाजैत छथि कि हम अहाँके कहियो सहयसँ बेसी तकलीफमे नहि डालब। अहाँके लग ओतेक तकलीफ कहियो नहि आयत जतेक बातके विषयमे अहाँ कल्पना कऽ रहलहुँ हेँ। कल्पना नहि करियौ, प्रभुक सङ्गे चलियौक, जाहिसँ एहि तरहके घटना जे दुनिआँमे घटि रहल अछि अहाँके सङ्गे नहि घटैक। प्रभु अहाँके बहुत बेसी प्रेम करैत छथि, अहूँ प्रभुसँ प्रेम करैत रहू।